मुजफ्फरपुरके लीची बढ़िआँ शाही छै कि भगवानपुरके, राजनगरके भगवानपुरके लीची फेमस छै, से तुलना करियौ। आओर हम खुला चैलेंज दै छियनि एहिके वैज्ञानिकके, मुजफ्फरपुर लीची अनुसन्धानके, एक बेर अहाँ आबिकऽ लीची, अर्ली लीची आओर लेट भेराइटी, दुनू भेराइटीमे आबिकऽ एक बेर स्वादके तुलना कऽ लेथिन। नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। आमक मौसम छै, सिर्फ आमेटाके मौसम नहि छै एखन। आम, लीची, किछु दिनके बाद जामुन से पाकऽ लगतै, बेल, कटहर, कही जे फलदायक मास छै। आओर मिथिलाके विभिन्न कॉलममे एखन जे जे जगहपर गाछ कलशल नहि छै, अर्थात चूँकि आब तऽ एक साल फड़ै छै, एक साल नहि फड़ै छै, तऽ हमरा सब एखन एकटा लीचीके बगानमे छी। आ मिथिला क्षेत्रमे, बिहारमे जँ लीचीके बात होइ तऽ सभक जे मोनमे बात, जे मोनमे एहन चीज अबैत छनि, ओ नाम मुजफ्फरपुरके अबैत छनि। मुजफ्फरपुर शाही लीची, दरभंगा एयरपोर्टके शुरुआतके बाद तऽ एहिठामसँ कतेको हजार टन जे छै से लीचीके क्रय विक्रय भऽ रहल, लगातार एहिठामसँ जे छै से निर्यात कयल जा रहल छै, मा एहिठामसँ पठायल जा रहल छै। लेकिन हमरा सब एखन मुजफ्फरपुरमे नहि छी, ई मधुबनी छै। मधुबनी जिलाके राजनगर प्रखण्डके अन्तर्गत भगवानपुरके ई जगह छै जाहिमे हमरा सब छी। आ ई लाल लाल लीची, जाहिमे 3 प्रकारक लीची, जे जकरा अगता कहै छियै ओ शाही लीची भेलै, ताहिके बाद फेर ई आ एकटा तेसर तरहक लीची। से संजय जी मित्र छथि, बहुत दिनसँ, 2 सालसँ हमरा सब नियार करै छलहुँ जे एहिबेर आयब, एहिबेर आयब, एहिबेर आयब। आओर संजय जी सिर्फ लीचिएटाके खेती नहि करै छथि, तरकारी उपजाबैमे मास्टर छथि। कोबीके मौसममे, सीजनमे जँ हिनका ओहिठाम आयब तऽ ततेक तरहक कोबी भेटत, या मतलब एकटा बेहतरीन कृषक छथि संजय कुशवाहा। संजय जी, बहुत बहुत स्वागत अहाँके। अहूँके सर बहुत बहुत मिथिला मिररके हम धन्यवाद दै छियनि जे ई हमरा क्षेत्रमे अयलथि। राजनगर प्रखण्डके ई भगवानपुरमे जे हमरा सबके एहिठाम जे एहिके उन्नत किसान छथिन, जे लीचीके खेती करै छथिन, साथे साथे सब्जीके खेती करै। अबै छी, ई 50 एकड़मे लीची एक जगह पर मधुबनीमे भेटब, ई हमरा लगैए चमत्कारिक बात छै। हमरा लगैए जे एतेक टाके अपन जिला अइ, ताहिमे हमरा लगैए 50 एकड़मे शायद इएह ठाम होइत हेतै, जतेक हम जानकारी हमरा अइ। जी, ई बात तऽ सत्य छै जे एहि जगह पर राजनगर प्रखंडमे भगवानपुरके जे एरिया छै तैयो लगभग लगभग 50 एकड़मे खेती होइ छै लीचीके। आओर सफल एहि जगह पर शाही लीची जे अर्ली छै, एहिके बाद चाइना कहै छै इलाकामे, चाइना जे लेट वेराइटी छै, एहिके बाद एक बेदाना छै, जे 3 क्वालिटीके लीची एहि मिट्टी पर पायल जाइ छै। अच्छा संजय भाई, एकटा चीज कहू जे लीची मतलब शाही लीची मुजफ्फरपुरी सहज रूपसँ सबके हमहूँ सएह कहलियै, तऽ मुजफ्फरपुरके माटि आओर मधुबनीके माटि या दरभंगाके माटि, अररिया, पूर्णिया या सीतामढ़ीके माटि, सबटा माटि एके तरहक छै लीचीके लेल या फेर माटिमे सेहो अन्तर छै? मिट्टीमे अन्तर सेहो छै। तऽ शाही लीची जे खास कऽ होइ छै ताहिमे बलुआ मिट्टी पर शाही लीची कम मात्रामे पकड़ै छै आओर चाइना सेहो नहि पकड़ै छै। तऽ एहिके लेल दोरस मिट्टी हमेशा उपयोग छै, दोरस मिट्टीके उपयोग होइ छै जाहिमे। आओर रहलै मुजफ्फरपुर, तऽ हम ई बात तऽ कहब जे मुजफ्फरपुरमे जे अगर लीची अनुसन्धान केन्द्र छै तऽ हम एहिके वैज्ञानिकसँ आग्रह करबै जे राजनगर प्रखण्डमे जे मधुबनी जिलाके अबै छै भगवानपुर, एक बेर आबल जाय आओर एहि जगह आबिकऽ एहि बातके एक बेर अपना स्तरसँ ई देखथि आओर एहिपर ई राजनगर प्रखण्डके भगवानपुरके किसान सबपर ई ध्यान दैत। आओर जेना हवाई अड्डा, दरभंगा हवाई अड्डासँ विदेश सप्लाई होइ छै, ताहि स्तरपर अहुआ युद्ध स्तरपर किछु ने किछु काम करै जे एहिके किसान ज्यादासँ ज्यादा लाभान्वित होइ। अच्छा संजय भाई, एकटा चीज कहू जे एयरपोर्ट खुललाके बाद जे छै से लीचीके बिक्रीमे अहूँ सबके तेजी पकड़लकैए, आ लीची जँ आओर किसान अगर करऽ चाहथि तऽ केहन स्कोप छै दुनू बात? लीचीके सर, लीचिए एक एहन स्कोप छै जे साल हर साल लीची फड़ै छै, हर साल। एहिमे आम जेना एक साल नहि, एहिमे आम जेना नहि छै, आम जेना नहि छै, ई अपवाद छै जे कभी नहि फड़ल, लेकिन हर साल फड़ै छै ई लीची। लीची एकटा जे छै नगदी फसलमे जे हर साल फड़ै छै आओर आमदनीके अच्छा स्रोत छै अगर जे गाछके क्षमता छै। मानि लिअ एहिमे जे छै जे 12-12 हजार लीची उतरै छै, जाहि हिसाबसँ गाछके ग्रोथ, ई गाछके ग्रोथ बहुत ज्यादा नहि छै, 20 साल मोटा मोटी गाछके ग्रोथ छै। 20 सालमे लगभग लगभग गाछके क्षमता छै 8 से 10 हजार लीची उतरै छै। 20 सालके जे गाछ छै ताहिमे 8 से 10 हजार लीची एक एक सीजनमे एकटा गाछ दै छै। अच्छा, एकटा चीज आओर हमरा कहू जे खेत जे दोरस माटिके अहाँ बात केलियै, तऽ खेत केना तैयार करै छियै, गाछ केना लगै छै? चूँकि कतहु बलुआ छै, कतहु जे छै से चिकनी मिट्टी छै, तऽ ओकरा फेर पहिले तैयार केना करै छियै? आओर एतेक व्यापक रूपेँ 50 एकड़के आसपास जे छै से कहलहुँ हँ, 30 एकड़ तऽ अहाँ अपना हाथसँ लगेने छी, तऽ फेर ई मोनमे केना एलै जे एतेक मतलब लार्ज स्केलपर, एतेक व्यापक स्तरपर जे छै से लीचीएके खेती करब? से सर एहिठाम लीचीके खेतीमे तऽ पिताजीके जे ननिहाल छनि मुजफ्फरपुर अमरक। तऽ पिताजीके लगाव एहि जगहसँ रहलनि आओर एहिए जे अधिकांश जमीन छै से नैनपट्टी डोरी आओर सुगौना डोरीके छै। तऽ नैनपट्टी स्टेट कहाबै छलै, सुगौना स्टेट कराबै छलै। एहिठाम मलिकाना छै आओर अधिकांश जमीन इन्हीके छै, इनके छनि। तऽ बाबूजीके जे देखरेखमे ई जमीन सब अयलनि तऽ बाबूजीके पुरना मुखिया जी रहथिन, तऽ पुरना मुखिया जी कहलखिन जे बाबूजीके नाम लऽ कहलकै हीराजी अपना स्तरसँ एक बेर लीची लगवा दियौ। तऽ बाबूजीके मोनमे अयलनि तऽ बाबूजी लगेनाइ शुरू केलखिन। ताहि समयमे हम छठा सातमे पढ़ैत रहियै, तऽ हम अपना रीजनमे अपना हाथसँ लगेने छी पिताजीके साथ। तऽ ई बात हमरा पूराके पूराके पूरा अनुभव एहिमे अधिकांश किराना खेती होइ छलै, जाहिमे मिर्चीके खेती, बैगनके खेती, ई मतलब तरकारी तरकारी जे छै किराना खेती, सब्जीके खेती बढ़िआँ होइ छलै। सब्जीके खेतीमे कम्पोस्टके मात्रा ज्यादा होइ छै तऽ गाछके ग्रोथ ज्यादा होइ छै, जाहिमे जतेक कम्पोस्ट पड़तै तऽ गाछ ओतेक ज्यादा विकास। मतलब कम्पोस्ट कोन, यूरिया, पोटाश, डी ए पी ई सब दै छियै या फेर बर्मी कम्पोस्ट जे एखन बनि रहल छै ताहिके प्रयोग भऽ रहल छै? अभी ई गाछ छै, एकटा गाछमे हम हर ईयरमे कमसँ कम एक गाछमे 8 के जी बर्मी कम्पोस्ट दै छियै, 1 के जी डी ए पी दै छियै, ढाई 100 ग्राम पोटाश, 250 ग्राम पोटाश, 100 ग्राम बोरन, 100 ग्राम जिंक, 100 ग्राम सल्फर आ 100 ग्राम कीटनाशक आ 100 ग्राम जैम अभी हम प्रति पेड़मे दै छियै। प्रति ई मतलब कखन ई जे मज्जर होइ छै ताहिसँ पहिले गुजरैके समयमे या फेर की केना एकर? बस लीची टूटि रहल छै, माने 10 दिनके अन्दरमे लीची हमरा सबके पूरा खाली भऽ जेतै। तऽ 10 दिनके अन्दरमे हमरा सबके लेबर आबि जाइ छै, पूराके पूरा बगानके तामिके जे छै साफ कऽ दै छै आओर काला बना कऽ सबके जड़िमे मरे कम्पोस्ट पड़ि चुकल पड़ि जाइ छै। तऽ सिर्फ लीचिए टाके खेती अहाँ करैत छी या फेर आमोके इएह पैमानापर होइ छै या खास कऽ लीची पर हम ज्यादा ध्यान दै छी। लीची या तरकारी? लीची आओर सब्जी, सब्जीके मात्रामे हम ज्यादा छै। अभियो हम 10 कट्ठामे लगभग बैगनके खेती केने छी कंटिन्यू, आ बैगन के घिउरा केने छी, टमाटर केने छी। आ एहि लीचीमे एकटा छै जेकि हम कई कई जगह जे मने पूसा वगैरह गेलहुँ, पूसा वगैरह गेलहुँ तऽ पूसा वगैरहमे देखलियै लीचीके साथ साथ हल्दी, हल्दी जाहिमे पानि नहि जाहि हल्दी आओर आदिके खेती। तऽ एहिमे हम नया प्रयोग कऽ रहल छी जे लीचीके साथ साथ हम हल्दियो कऽ रहल छी। बहुत बढ़िआँ बात कहलनि हेँ जे सहरसा, माफ करब, मुजफ्फरपुर लीचीके लेल सबसँ टॉप पर छै, तऽ समस्तीपुर जे छै से सबसँ बेसी हरदि उपजाबै छै। ई एकटा बहुत कए बेर हमरा सब बिजनेस सीरीजके जे हम कतेको लाइवमे कहने छी जे पूरा समय मतलब वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्टके जहाँ तक बात छै तऽ समस्तीपुरमे एक नम्बरपर जे छै से हरदि अबै छै, ताहिके बाद फेर तमाकुल सेहो अबै छै। तऽ ई तऽ बढ़िआँ छै जे ऊपर लीची छै आ नीचाँ जे जमीन छै तकरा चूँकि हरदिके बहुत बेसी पानिके आवश्यकता से नहि पड़ै छै आ ओ छाहवला जगहमे सेहो बहुत नीकसँ जे छै से भऽ जाइ छै। अच्छा, लागत पर हजार कतेक आबै छै आओर मुनाफाके कतेक स्कोप छै सेहो? सर अनलिमिटेड छै मुनाफाके स्कोप, एहिमे ई बतायल नहि जा सकै छै। बिल्कुल बिल्कुल। किछु बात रिजर्व राखल जाइ छै, कियाकि हम अगर एक पेड़के पासमे पहुँच जाइ छी तऽ हम अनुकूल बता देब एहि पेड़मे कते लीची छै, कियाकि हम गाछके बहुत बड़ा गाछ हेतै ने तऽ हम बहुत बड़ा गाछके कैलकुलेशन कऽ लै छियै मैथमे। लीचीके मामलामे हम कैलकुलेशन कऽ लेब, अगर 25,000 लीची हेतै तऽ 25,000मे 500 इधर उधर भऽ सकै, लेकिन 25,000 हेतै। एयरपोर्ट खुललासँ कतेक आशान्वित छी जे मुजफ्फरपुरके जहिना बाहर जा रहल छै, निर्यात भऽ रहल छै, तऽ तहिना जे छै से एम्हरको होइ? तऽ सर पिछला वर्षमे जे हमरा सबके चाइना लीची छलै, जे अभी लेट वेराइटी चलि रहल छै, तऽ 110 120 रुपैएमे हमसब बेचै छलियै, व्यापारीके 1200 रुपैए हजार दै छै। अभी हमरा सबके 1500 रुपैए हजारमे स्टार्टिंग पीरियडके रेट छै। आओर शाहीके जे अर्ली वेराइटी छलखिन तऽ अर्लियो वेराइटीमे हमसब 1200 रुपैएसँ शुरू केलियै, अभी 1800 रुपैएमे हम अर्ली वेराइटी चलि रहल छै हमरा सबके मार्केटमे। तऽ अर्ली हमरा सबके लास्ट स्टेजमे छै। लास्ट स्टेजमे किछु आदमी जे शौकसँ रखने छथिन, मानि लिअ हमहूँ रखने छी, एकटा पेड़मे छै तऽ 10,000 लगभग लगतै। तऽ ई अधिकांश हमरा लेल हित अपेक्षित अबै छथिन, इनका लेल कमसँ कम ई शौकसँ रखै छियै, 10टा चीख लियौ, 10टा चीख लियौ, कमसँ स्वाद देखियौ, जैसे मुजफ्फरपुरके लीची बढ़िआँ शाही छै कि भगवानपुरके, राजनगरके भगवानपुरके लीची फेमस छै, से तुलना करियौ। आओर हम खुला चैलेंज दै छियनि एहिके वैज्ञानिकके, मुजफ्फरपुर लीची अनुसंधानके, एक बेर अहाँ आबि कऽ लीची, अर्ली लीची आओर लेट वेराइटी दुनू वेराइटीमे आबि कऽ एक बेर स्वादके तुलना कऽ लेथिन। तऽ ई बहुत सुन्दर दावा जे छै से संजय भाई केलथि हेँ। लीची ओतहुओ छै आओर लीची एतहुओ छै, दुनू दुनू जगह सिमिलैरिटी छै। मुजफ्फरमे सेहो पूर लागल छै आ भगवानमे सेहो पूर लागल छै, तऽ तैँ हमरा लगैए जे ई एकटा कनेक्शन ओहिठामसँ जुड़लै। आ ई कहलथि हेँ बाबूजीके ननिहाल मतलब मामा गाँव छलनि हेँ, नानी गाँव, तऽ ताहिठामसँ हुनका विशेष जुड़ाव रहलनि हेँ। आओर सभ गोटाके कहै छी जे कृषक लोक छी तिनको आओर जे बागवानीमे दिलचस्पी रखैत छी ओहो एहि जगहपर आउ। संजय, हमरा लगैए संजय भाई एखन तऽ 10 दिन तऽ कमसँ कम रहतै नहि ई हमर लीची, कमसँ कम 15 दिन, 15 दिन। तऽ ई 15 दिन अहाँके करीब समय अइ जे अहाँ सब आउ। एहि पूरा जे ई कलम छै लीचीके, ई लगभग 50 एकड़मे पसरल, तकरा देखियौ। ई नहि होइ जे सिर्फ ललित जी वीडियो बना कऽ एहिठामसँ दऽ देलखिन हेँ, कोनो प्रायोजित छै। ई कोनो प्रायोजित नहि छै। ई मिथिलाके तमाम किसान जे बढ़िआँ काज कऽ रहल छी, केओ बढ़िआँ मखान उपजा रहल छी, केओ बढ़िआँ केशोर उपजा रहल छी, केओ बढ़िआँ उन्नत किस्मके अल्हुआके खेती करैत होइ, केओ तरकारी उपजाबैत होइ, जँ हिनके जेना दक्षता हुए तऽ अहूँसभ हमरासँ सम्पर्क कऽ सकै छी। हमर टीम निस्वार्थ रूपे अहाँ तक पहुँचत, एहिमे एहन कोनो बात नहि छै। आओर ई तऽ वैज्ञानिकसँ लऽ कऽ आम लोक तक सभ गोटाके एहिठाम निमन्त्रित केलखिन हेँ जे अहाँ सब आउ, एहि जगहके देखियौ, एहि लीचीके देखियौ, खाउ आ ताहिके बाद तुलना करियौ आ तखन फेर एहिठामसँ एकटा नया जे छै से स्कोप सेहो हमरा सबके भेटैत अछि। नया एकटा मार्ग प्रशस्त होइत देखना जा रहल अछि जे लीची सिर्फ मुजफ्फरेपुरमे नहि, मधुबनी दरभंगामे सेहो एहि तरहेँ उपजायल जा सकैए। बहुत नीक काज कऽ रहल छी अहाँ। फेर दोसर सीजनमे, तरकारीवला सीजनमे फेर भेटैत छी। बहुत बहुत धन्यवाद समय देबाक लेल। अहूँके सर, मिथिला मिररके हम बहुत बहुत धन्यवाद दै छियनि जे एतेक बढ़िआँ कार्यक्रम हमरा आइ देश स्तरके लोक देखथिन आओर राजनगरके जनताके साथ साथ पूरे बिहारके जनता देखथिन आओर एहिसँ हेथिन जे आगाँ हौसला बढ़तनि जे किसान सबके नया नया टेक्निक, उन्नत किस्मके सब्जीके फसल करथिन, फलके फसलके उत्पादन कर शुरू करथिन, ताहिसँ किसान ज्यादासँ ज्यादा लाभान्वित हेथिन। तऽ ई छलाह है संजय कुशवाहा जी, मित्रवत छथि। 2 सालसँ, 2 सालके वेटिंग पीरियड आइ खतम होइत हमरा सब एहि लीचीके बगानमे छी, लीचीके कलममे छी। आमक मचान तऽ हमरा सब बच्चेसँ देखलियै, लेकिन पहिल बेर आइ लीचीके मचान सेहो देखलियै आओर सुन्दर लागि रहल अइ। एहिमे जेम्हर देखियै बस लीचिए लीची छै, सौँसे लाल लाल पूरा गाछ छै, ऊपरसँ नीचाँ तक लुबधल छै गाछमे लीची। एहिठाम आउ, अहूँ सबके नीक लागत। 15 दिन समय छै, चाहे वैज्ञानिकसँ लऽ कऽ आम लोक तक एहिठाम आउ आओर एहि लीचीके जे छै से देखू, आनन्द लिअ, स्वाद चीखू आओर संजय जीसँ किछु सीखू आओर एहि जे बिजनेस छै तकरा उन्नत बिजनेस छै, जे कमाउ बिजनेस छै। जेना अपना सब एहिठाम कुसियार नगदी फसल छलै, तहिना ई नगदी फसल छै। आओर सबसँ नीक बात छै, एखन तक आम जेना एहिमे एक सलिया दू सलियावला भाँज नहि छै, सब साल फड़ैत छै। तऽ ताहि दुआरे ई एकटा नीक चीज भऽ सकैए। 15सँ 20 सालमे 5 साल 7 साल 8 सालके बाद ई लीची देबऽ लगै छै, 5 सालके बाद। तऽ वेटिंग पीरियड सेहो जे बहुत लम्बा नहि छै, तऽ तैँ ई खेती कयल जा सकैत अछि। जँ करऽ चाहै छी एहि तरहक उन्नत खेती तऽ ई एकटा नीक जे छै से हमरा सबके कमाइके जरिया बनि सकैत अछि। आजुक अङ्कमे एतबे, फेर भेटैत छी एहने कोनो मिथिलाक लाल, एहने कोनो कृषकसँ जिनका सङ्ग हुनकर जे उन्नत किस्मके जे कोनो चीज छनि तकरा लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबै छी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।